कहू तऽ जखने अपना आरके बखरे बियाह भेलै रहए ओतऽ जे घुमै लए गेल रहियै झरनामे कते बढ़िआँ लागैत रहै तखन ने। हँ, कनि हरियर हरियर जंगल रहै तऽ झरना सब रहै और चिड़िया सब रहै, तऽ कते नीक लागै। आ ओ पानि जे बहैत रहै कते बढ़िआँ लागै देखै लए। हँ, अपना कते फोटो खिचलियै ने। तऽ अखन यऽ कि नहि मोबाइलमे? छेबे करै मोबाइलमे। राखब, डिलीट नहि देखै करब छियै ने। कखनो बड़ा याद आबैत रहै छै ओहि टाइमके सीन कि कते जेना झरनाके पानि जे बहैत रहै बुझाइत रहै छै ओहिमे सब दिना अपना आरके संगे संगे जिन्दगी चलैत रहै। सब दिन बुझलियै? देखता। सब दिन चलैत रहै आ देखियौ देखते देखते जेहने हम अहाँ खोजैत रहियै तेहने हमर अहाँके निशानी मिल गेलै हमरा अहाँके ने। कते टाके भए गेलै बौआ? तऽ तोरा बढ़िआँसँ पढ़ाइ लिखाइ बड़का आदमी बनऽ पड़तै नहि यऽ? हँ, एकरा पढ़ायब लिखायब बड़का आदमी बनायब। हँ, बहुते प्यार करब एकरा। तऽ एकटा तऽ हमर अहाँके निशानी छै। कते सुखी सम्पन्न परिवार छै अपना आरके। भगवानके दुआ करै छियै सब दिना एना अपना आरके जिन्दगी हँसी खुशी चलैत रहै ने। हँ, हमरा कते प्यार करै छी अहाँ। खुदसँ ज्यादा करै छियै। बहुते करै छियै। तब तऽ एहन बढ़िआँ निशानी छै हमरा अहाँके सामने। एते प्यार करै छियै, यदि हमरा किछु भए जायत तऽ अहाँ की करबै? हेतै दुश्मनके अहाँके हमरा रहै जे छै ने एकटा बाल बाँका नहि भए सकै छै अहाँके। नहि यै, हमरा लागै छै। नहि किछो हेतै। अच्छा, एकटा बात बोलू तऽ हमरा यदि किछु भए जायत तऽ कथी अहाँ दोसर बियाह कए लेबै? कथी लए दोसर बियाह करबै? ई निशानी छै, निशानीके संगे जिन्दगी जी लेबै। नहि यै, बहुतेके देखने छियै यै। दुनिआँके बात छोड़ू ने। बहुतेके देखने छियै कए कऽ आनि लै छै घरमे, कते दुःख होइ छै। अरे दुनिआँ बच्चाके किछो मारै करै छै। छै, हमहूँ अहाँ तेना करबै तऽ हेतै थोड़े ने। हमर आँखि जे एते बढ़िआँ निशानी छै एकरा देख देख के जिन्दगी बितेबै। अहाँ अहाँ एकरे लए कऽ जिन्दगी बितेबै? दोसर बियाह नहि करबै अहाँ? कथी लए करबै? नहि, बहुते गो देखने छी कि। दुनिआँके छोड़ू ने, हमर अहाँके जिन्दगी नीकसँ चललै तऽ भए गेलै ने। नहि, हम सोचै छियै कि कहियो हमरा किछु भए जेतै आ किछु अहूँ नहि हेतै अहूँ अहाँके। बियाह करि कऽ, अहूँ बियाह शादी करि कऽ आनि लेबै घरमे, अपन बौआके कते दुःख कथी लए देतै, लाबबै? कते मारतै पीटतै, कथी खाय लए लए नहि लाबबै? देतै, अहूँ नहि रहबै तऽ एहि कते निशानीके दुःख दुःख दै देतै। खातिर लाबबै? नहि लाबबै ककरो नहि। अहाँके किछु नहि हेतै। सब दिना हमर अहाँके परिवार घर परिवार सुखी सम्पन्न तरीकासँ चलैत रहतै। एकटा बात बोलू, यदि हमरा किछु भए जायत ने तऽ एकरा छातीमे लगा कऽ राखब अहाँ। किछो नहि तऽ अहाँके स्थिर रहू ने, नहि कहब ने किछु नहि तऽ हम जा तक छियै ता तक किछु नहि भए सकै छै। नहि किछु हेतै, स्थिर रहू। आब रातिओ देखियौ मुल्का भए गेलै। स्थिर रहू, नहि किछु हेतै। एना बाते बातमे तऽ अहाँ कतऽ पहुँच जाइ छियै। स्थिर रहू ने, नहि किछु हेतै। हम जब तक अहाँके साथ छी तब तक किछु नहि भए सकै छै आओर अहाँ जब तक हमर साथ छी हमरो किछु नहि भए सकै छै। स्थिर रहू। रातिओ भए गेलै मुल्का, सुतबो करू। भोरके फेर उठि कऽ बौआके इसकुल पठाबऽ पड़तै ने सवेरे। मुल्का राति भए गेलै, सुतू आब। नहि चिन्ता करू, किछु नहि होइ छै। जिन्दगी संघर्ष छियै, एहिना अगाड़ी बढ़ैत रहू। लागै छै भोर भए गेल। बौआ रे, बौआ, हे, उठ, स्कूल जेबै ने? मुँह हाथ धो, नाश्ता करू, जो ब्रश व्रश करिए। भोर भए गेलै। जो बड़ा नीक से मुँह धोया, मम्मी के उठा के नाश्ता बना दो जे स्कूल। ए, सुनै छियै ने? उठू, भोर भए गेलै। ये उठू ने, भोर भए गेल, उठू ने। एकरा की भए गेलै? ऐ उठू ने, एते कोन नींद से सुतलैया लोक? भोर भए गेलै, उठू ने। ओ, लागै छै एकरा किछो भए गेलै। ये उठू ने, ए खेल खेल सपना देखावत रही है। केकरा सहारा जिंदगी गुजारबै? राजपाल, अरे की भेलै रे? की भेलै? रास्ता सुतलिए संगे संगे अगली उठलिए संगे संगे रास्ता छोड़ के चल गेलै। मरि गेला? अच्छा, या बेटा, या बेटा, या या। अरे कान सुन ना, किछो होइत रहो बुआ एकरा रे। कहियो कुछो ना बोलेगा। सब रात वाला बड़ी रात को करके सुतलिए। कोनो बीमारियो तमारियो भेल ना? कुछ नहीं भेल, कुछो नहीं भेल नहीं गो। हम की करबै छी? अरे सुन, देखी बौआ, हे, ई प्रकृति के नियम छै बौआ। हे ना ना, बात बुझ ना, बात बुझ। है ना, सुन ना, है ना, सुन ना, है ना, सुन ना। बूढ़ साल के बेटा के देखभाल कर। अरे सबके भगवान देखते है ना। सुन, एनिया, एनिया बुआ, एनिया, एनिया, बात बुझ ना। एनिया, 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 एनिया बेटा, एनिया। अरे एकटा बात कहता, जियन आ मरन अपना हाथ में छै। नहि कर, नहि कर, नहि कर। ई प्रकृति के नियम छियै, जे एक दिन एलै ये दुनिया में ओ जेबे करतै। कोई बड़ बीमारी से जाइ छै, कोई जे अपना औरदा से जाइ छै। नहि कर, नहि कर, नहि कर। अच्छा एनिया, टेंशन नहि ला। की करबह, सबके संग होइ छै एना। नहि कान, नहि कान, नहि कान। सब संग एना होइ छै। नहि कान, नहि कान। हँ मरार साहब। हँ। की बात छै, कहियौ। सुनू ने, हम हमर मनमे छै जे आब देख पाहुनके कहै छियै, आब जे होइके भेल रहै से भए गेलै। भगवान अहाँके एहन भेलै जे हमर बेटी रहै लक्ष्मीनिया, बुझलियै? आ हमरो घरमे जा तक रहलै ता तक लक्ष्मी रहलै, सब कोनो चीजके कमी नहि रहल। पाहुनो घरमे गेलै जहियासँ हम तहियासँ देखै छियै नीके भेलै। ताहि दुआरे कहै छियै भगवान की कए देलह दुनिआँसँ ओकरा लए कऽ चलि गेलह। एहि दुआरे हम पाहुनके कहै छियै, कोइ बच्चा छै, आब दोसर ठिना करतै तऽ ओ बच्चाके तकलीफ हेतै। एहि दुआरे हम एकटा छोटका बचिया छै, कहै छियै जे एकरा जरा कए लिअ। कहबियोमे छै जे मोरे माय आ जिया मौसी कहै छै लोक। ताहि दुआरे हम कहै छियै पाहुनके दोसर लाबबै तऽ तकलीफ हेतै, एहिसँ पर यही बचिया कहै छियै, ई बचिया जरा कए लिअ। की रामलाल जी, ठीक छै ने ई बचियाके? नहि नहि, अपने बहुत बढ़िया बात कहलिए। एहन समझदार तऽ मानि लिअ ससुर होना चाही। आ मानि लिअ एक रत्ती के बच्चा छै, एकरा जे छै से असगरे रामपाल जे छै से खाना बनबै छै, स्कूल पठबै छै। माय बाबू तऽ ओ चलिए गेलै। हम तऽ कहै छियै भगवान एहन पहाड़ ककरो पर नहि खसियह। आ एकरा जे छै से बाहरमे कतऽ रहै छै, साँझके घर आबै पड़ै छै। ककरो लऽ कऽ धिया पुताके अपना बेटाके जे छै से देखैत रहबै से कहि कऽ एकरा जाय पड़ै छै। हमरा विचारसँ हे राजपाल, हँ। आ तू कतौ दोसर ठिना बियाह करबी, केहन लड़की हेतै नहि हेतै, केहन हेतै नहि हेतै, तोरा बेटाके मानि ले मानतो कि नहि मानतो, तू हरदम हरदम घरेमे रहबी तऽ नहि हेतौ। नहि हेतै। बाहर तऽ कमबै लए जाय पड़तौ। जाय पड़तै। तऽ घरके लागी एकटा लेडीज रहने अत्यंत जरूरी अछि। जी। जब एकटा लेडीज घरमे रहतौ ने तऽ तू खुलि कऽ निफिक्रसँ बाहरमे कमेबही। ताहि दुआरे तोहर ससुर कोनो बेजा नहि कहै छौ। जी। कतहु इधर उधर मन नहि भटका। जी। आ बचिया इहो देखैमे नीके छै, कए लेबही तऽ ठीक रहतै। की मौसी छियै, एकरे कोखिसँ तोहर पहिलुकबो कनिया जनमल हो, इहो जनमलै, तऽ एक कोखिसँ जनमल छै, माया प्यारे बच्चा पे एकरा जरूर रहतै। ताहि दुआरे जे छै हमरा विचारसँ कए लेबही तऽ ठीक रहत। हम बेटाके खुशीके लागी कुछ भी करि सकै छी हम। देखी ई बात कहनाइ तोहर मान ले बड़ो पंच छियो, तोहर महानता छियो, लेकिन बौआ जखनी घर में कनिया आबै छै ने, ओ कनिया के मोह माया प्यार में फंसि कऽ बच्चा के यादाश्त भूलि जाइ छै आ ओकरा जे छै से प्यार नहि भेटऽ लगै छै तऽ ओ परिवार बिखरि जाइ छै। हम तेना नहि रामपाल हुए देबै, हमर जान और शान इएह छियै। खैर ठीके छै, नीक बात छै, लेकिन जे तोहर ससुर कहै छौ से क्या ले बौआ? ठीके छै, आब सबके वएह इच्छा छै तऽ हम मंजूरे छी ओहिमे। ठीक छै, भेलै ने, छै मंजूर भए गेलै। हँ एकदम मंजूर छै। आ सुनू ने, विवाह पंचमी आबै छै, लगिचाले छै। हँ। विवाह पंचमी मे हँ। मंदिरे मे हँ। विवाह भए जेतै, सिन्दूरदान भए जेतै, भए गेलै। भए गेलै। हिनको भलो से कथी लए टका पैसा खर्चा करती? हँ, हँ। आ एक तऽ एकरो जे छै से परिवार मरलै या काम क्रिया सब हँ, चीज केलकै, समस्ये छै ओकरो, एकरो पाहुनो के। समस्ये छै। हँ। तऽ मंदिरे मे भए जेतै तऽ कोनो आपत्ति नहि? नहि, एकदम एकदम सुन्दर, एकदम सुन्दर हेतै। ठीक छै बौआ, हे। हँ। हमरा जाय पड़तौ। हेतै, ठीके छै। हम बहुत अर्जेंट मे आबैत छी। रहियै भैया, देखैत रहियै हम तऽ की कहब, असगरुआ आदमी बड़ा आबै छै, कनि कला बोली भरोसा दै छ तऽ कनि हमरो संतना। अरे हम कहिया ने आबै छियौ, एक बेर के सब दिन आबै छियौ ने। आबै छै से तऽ आबै छै। हमरा तऽ तोरा बेटा के देखै छियै ने, बड्ड माया लगैया। सुगा सन ठोर, कते मुँह कतरल, हमरा बड्ड माया लगैया। पाहुन दा, हम अखनी जाइ छी। हेतै बाबूजी तब। हेतै, ले हमहूँ जाइ छियौ बौआ। ले बुआ, बौआ नहि जा अखनी, पप्पा पप्पा असगरे रहि जेतै। हे हे बाबू, बाबू, हम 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 फेर एबै नाती, हे हम छोड़ दे फेर बाबू। एबा, हम फेर हम फेर नहि एबा जेबै। नाती, नाती, हम फेर एबा। एतै ने? नहि हम कान, फेर नहि कान। नने जेबै हम नहि बेटाके। कान, हम फेर एबै। हम ले नने जेबै बेटाके फेर। ले। नहि कान। ले बाबू, जाइ हम छी फेर की? एबै की? जाइ छी। फिर आइयो मुझे। अच्छा, हम एबै, हम जाइ छी। अरे बाप रे बाप, और आजकल हँ भाभी। कन्या तो बहुत ही नीक आनलियै रे, बहुत ही सुंदर छै कन्या, बहुत ही सुंदर। चलो कन्या, अंदर चलो। बैठ। हो, हम पानि लेकर आबै छी, बैठ। हेतै भाभी, हेतै। जा तऽ चलि एलियै घर। आब बौआके नीकसँ देखभाल करऽ पड़तै। बौआके खुशी खातिर हम अपन जिन्दगीके दाँव पर लगा देने छी। एकेटा अहाँके दीदीके निशानी छै, हुनका नीकसँ सम्हालि कऽ राखऽ पड़तै, बहुते माया प्यार दुलार करऽ पड़तै बौआके। ओकर चिंता अहाँ नहि करू, हम ओकर मम्मीके हम भुला देबै, एते हम ओकरा प्यार करबै। हम अहाँसँ वएह उम्मीद राखने छी। माँ। बेटा। खुशियों का दिन आया है, जो मामा हो पाया है। आज मेरी माँ ने मुझको बेटा कह के पुकारा है। माँ, ओ मेरी माँ। बेटा। बाबू, ठीक छी ने? हाँ, चल, आब तोहर नैकी मम्मी एलो ना, चल तोरा खाना कहियो कोनो तरहके तकलीफ नहि रहती। हाँ? एकटा प्रेमक निशानी छी। नहि, नहि हेतै, नहि हेतै, कहियो कोनो परेशानी नहि हेतै। बाबू, खाना खेली? नहि खेने छी? कते दिना से नहि खेलकै, बढ़िआँ से बना के खिलाबू। चल। चल। ए, छोड़ो ना हाथ। निकाल देना, निकाल देना। भाइ, छोड़ो न। जखनी रही तखनी डग डग करैत रहै छै खाइला। जन्म नहार तऽ मरलौ आ तोरो कारण मरल भेलौ हैं। जखनी देखी तखनी मम्मी खाइ लेला, खाइ लेला। भोरे 4 बजे भूख लागि जाइ छै। ई काम न करल दैया नीक से। मम्मी खाइ लेला, खाइ लेला। जखनी देखी तखनी डग डग करैत रहै छै खाइला, डग डग करैत रहै छै। खा। की भेलै बौआ रे अरे उठ तऽ की भेलै रे आहा कतऽ गेलै तोहर मम्मी रे बौआ रे की भेलै बाबू को ए आ गया राजपाल हाँ की तरीका छै रे के मारलकै बेटा को ए हमरा दिसन तक के बात कर कहू ना ए दूध महा बेदरा के जे दुख दै छौ तोहर कनिया रे काल्हि खिना ले गिरथान भए गेलौ अरे देखो भाई हम तो गेल रहिए काम काज हम की जान लेलिए केहन बढ़िया कहलकै जे हम एकरा काम काज में गेल रही रे बरोबर खियो न भेल रहो या बियाह करे ला धस धस करैत रही भैया एकरे खुशी खातिर ने कर लिए एकरा खुशी छै देखी तऽ ए जानवर तो कहे छरपटाइ छै बेदरा भूख सँ कहै छै मम्मी से मांगलिए खाय ले खाय ले नहि दै छै यार छै तरीका रे कतम आशा भरोसा छोड़ के गेलिए घर में कहलिए ले ए अरे देख ले अरे देखी अरे देखली देखली एको चिल्ला शर्म नाम के चीज आई खातिर लाभ रहा का हैं ए ए एकरा तो परिभाषा बदल देबै का सुने सुने ना मार के नहि बुझ छै ए कहै छै कि जनमायल बेटा या बनहल गिरी ककरो ककरो पैर लगै छै एहन सुन्दर बेटा पैर लगल छै अपना हेतौ कि नहि हेतौ कोन ठकान छौ आ ई जे लोग जनमल हा बेटा के दुख दै छै कहत ई नीक बात छियै ए ई हमरा घर में पंचायत करल नहि छै चुपचाप बुझलियै रहू। कि नहि बुझलियै? जाउ एना अपन एना घर। करू, एना करू। बुझलियै कि नहि नहि तऽ 8 सौ नोत भेजतै एतऽ जाउ अपन घर ए नहीं नहीं बोलो नीक बात कहलहुँ ए एहि दुआरे भैया कहै छी तऽ परिभाषा बदल देतै कहै छै जियम मरम या जियम होसी ई तऽ परिभाषा बदल देतै एहन एहन औरत सब बाप रे रे ई तऽ डाकनिये जकाँ रे जहिया देखै लए गेलियै तऽ कते नीक व्यवहार रहे रे किया ने गेलियै की सोच के लाभ लिए की भए गेल भैया देखो छै नाम तब कहै छै नारी है जे चंडालनी नारी है जे देवी दुर्गा लक्ष्मी चलिए कि ना एना करो हट करो अंजल जाओ एतऽ से ओकरा की कहै छै अपन करतूत समारोह ने करै छै ओकरा कहै छै ग हैं एहि खातिर लाबलू अहाँके एक दिन हम की कहलहुँ हमर सारा खुशी जिंदगी ई छियै हमर एकरा अहाँ सम्हाल के राखू हाँ हे अगर सिला अहाँ ही ए, देलियै सुनो यऽ। ना, हमरा ला तू सफाई नहीं दही एक जवाब बुझ रही ई धर्म के बेटा छी अगर एकरा दुख भेलै ना एकर में चुड़ैल बन के तो तोरा कंठ मोक के मारि देतो से याद रखने रहियो अब बेसी बोलबो तखनी अहीं के हम कंठ मार के मार ए! देब बुझलियै कि नहि एना एना करबै ने हम एकर खुशी खातिर हम कुछ भी कर सकै छी एना करबै तऽ अपन चलि जाइत रहू लहराने राखब हम से कहि दै छी गे कथी ला जो अहाँके लाबलू रहै एकरा देखभाल करै लए एकरा हेला करै लए नहि लाबलू रहै जाओ ना तऽ नहि रखबै ना हाँ। हम नहि रहबै हाँ, चलि जाइ जाइत छियै। रहू। भरि दिना काय काय करैत रहै छै काय काय बोली चलि सुनल पड़ै छै एक बुझलियै कि बेदरा नहि? छै तकरा अहाँ नहि नीकसँ राखि सकै छियै देखभाल कर सकै छियै हाँ नहि राखि सकै छी हम जाइ छी अपन सब चंडाल अपन कहीं बेटा का के, अपन जाओ पुतोह चल जाओ भरि दिना खियाइत रहब बुझलियै कि नहि हाँ खियाइत रहबै जाओ चलि जाइत रहू नहि कान चुप बेटा चुप नहि कान हमरा समझेबै बुझेबै नहि कान चुप जेबै ने तोहर नाना कहबै सबटा बात नहि कान चुप चल नहि कान प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहि बिसरब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कऽ पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।